अपन पुतहु धोछिया के खोजै छी आ ई कहाँ चलि गेल नहि चलि गेल कोनो पता नहि चलैए कोनो पता नहि आँय ई केहन घटिया घरमे हम अपना बेटाके बियाह कऽ लेलहुँ ई मनसरबी मौगी जहाँ तहाँ मनसार नंग बैस जाइए हाँ हाँ रे ही ही रे करैत रहैए आँय आ हमरा लजिया लागैत रहैए बेटी पुतहुके ई छिच्छा बिछा रहतै आँय बुझक तऽ हम चौक पर एलियै खोजै लए एकरा आँय आ चौको पर कोनो पता देखै छियै कोनो पता नहि देखै छियै कतऽ घुसि गेल है नहि घुसि गेल है ये स्पेशल चाय ये बौआ ये छोटकी गप में दै छी हमरा ओहिमे तऽ हमर मनो नहि भरत बड़का वाला गिलास वाला में दिअ ने ये आँय कते कंजूसी करै छी कप नहि ये बड़का वाला की छै कपो छै बड़का वाला दिअ ने हमरा बड़का में आइए, कियाकि लिअ। की कहू ये बौआ चाय ला हमरा अपन सासुर में बड़ दिक्कत होइया नैहर में जे हम पियै छलियै यह यह गिलास में चाय आ सासुर में जे अलियै हाय तऽ लिया सास पियै। स्पेशल चाय लिया गे दैया गे दैया गे मिट्टी वाला बर्तन छै यौ आयो बिस्कुट सब नहीं हा की देखो त गय दैया गे दैया अते नमकीन बिस्कुट रखने एकोटा ने हमरा दै हा के यौ बौआ निकालू निमन का खासा वाला जे हा से एहि में से निकालू त हाय लिया हां निकालू छुच्छा खाली हम चाहिए पियब अपने कहियो त आयो अते सुंदर भौजी आयल हा दुकान पर में अहाँ त अपने हंस के खियतिए पियतिए आय आ लिया। से अहाँ अते कंजूस बनै छियै हां ला पैसा के चिंता नहीं करो पैसा के की बात छै अपने हम दुकान पे आबि गेल छी हम जाइ छी कनी बैस के चुस्की लऽ लऽ हम चाय पिए छी की ओना तऽ चाय के सुगंध बहुत नीक यऽ देखै छियै पिए में केहन लगैया ये भौजी केहन लागल चाय ये यो बौआ बड़ सुंदर चाय यऽ बड़ नीक है मलाई जी का लगे है गजब के चाय बनल यऽ आहाहाहा। आब जाके मन कते नीक लगैया कते संतुष्ट होइया चाय जे पिए छी तऽ आ इएह चाय लए हम बौआइत रहै छलियै आब तऽ दोकाने पर सब दिन चलि आबे करबै चौके पर मे की होतै अमल यऽ हमरा चाय के कतऽ गेलै धोछिया पुतहु पूरा चौक खोजि लेलियै कोनो पता नहि चलै छै गेदैया गेदैया ई देखा के हमर मनसरबी पुतहु के आँय मनसा जकाँ चौक पर आबि के आ चाय आ बिस्कुट के चुस्की लऽ रहल छै आँय एको रति लाज शरम होइ छै भरि गाँव के लोक सब देखने हेतै तऽ की कहने हेतै इएह छै बेटी पुतोह के छिचा बिचा है कनिया है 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 तू जे यातायात के चाय पी रहल छह से कथी ले हैं तोरा घर दुआर नहीं छह घर दुआर छै लेकिन घर दुआर में चाय नहीं छै ताहि दुआरे एलियै हम चौक पर ने चाय पिए ला बुझलखिन हाँ चौक पर में तू आवा चाय पिए ले आ लोग सबके मुंह कान देखबैत रह हैं आई हे हम बूढ़ भेलहुँ आ कह माथा पर से नुआ नहीं हम नीचा केलहुँ हैं आ तोरा देखै छै उदामे एकदम मर्दाबा जकाँ चौक पर बैठ के चाय पिए छह हैं माथा पर नुआ ले पहिने माथा पर नुआ ले। अरे गर्मी लागे छै गदैया गदैया देखह देखह के गर्मी लागै छै हमरा सबके नहि गर्मी लागैया हमरा सबके नहि गर्मी लागैया चुप रहथिन घर बाहर एक रंग के नहीं करथिन बुझलखिन ना चौक पर आयल छी चाय पिए के चाय पिए ला चाय के मजा ले ला ई नहीं कि हिनका घरे हर हर खटखट करे ला हाँ तू चौक पर आबि के चाय के मजा ले हाँ आ हमरा ओतऽ बुढ़बा सजा दऽ रहल यऽ हाँ एकोटा घर में काम काज नहि भेलै आ तू एतऽ आबि के मर्दाबा जकाँ चाय पीबहक हाँ चुप रहो तो घर में तो लड़बे करै छथिन त बाते करै छथिन कम से कम अतऽ त छोड़ दथो लोग सब सुनतै की कहतै सास पुतोह में झगड़ा होइ छन हाँ तऽ कहतै नहि नीके बात नहि कहतै हम कोनो खराब कहै छियै तोरा हाँ हम तऽ नीके बात सिखबै छियै तोरा ओते माथा गरम नहीं करथिन चुपचाप से गरम गरम चाय एक कप पी लेथिन देखथिन कते नीक लगै छन है हम चाय पिए छी चाय पिए छी से हम चाय पिए ले जाओ तोरा तऽ हम बाद में कुछ कहबो पहिले चल घर पर पहिले यही छोड़ा के कह दे रे संदीपा रे रे तू यहाँ हमरा पुतोह के चस्का दै छै हरा हम कथी केलियन अरे तोरा दुकान पर एलो तो तू किया नहीं समझली हमरा दुकान पर जे हेतै ओकरा ना पिलेबै हम दुकान खोलने छियै कथी ला दुकान खोले छी त की बेटी पुतोह के बैठा के लगबे ना आ तकर हमरा बाद तू लग जे हेतै सबके पिलेबै हम हमर लक्ष्मी होइ छै हां गाहक लक्ष्मी होइ छौ बड़का लक्ष्मी होइ छौ या नहीं ना कुलक्ष्मी पुतोह सबके हमरा पिएबे चाय भोरे भोरे झाँव झा नहीं कर घर जो यहाँ से जाऊं जाऊं हम करै छी रे हां आइ तारीख के बाद देख लेलियो तोरा दुकान पर बैसल हम अपना पुतोह के त 10 लाख तोरे गाड़ि देबो बुझला कि नहीं गे गे चल बे कि नहीं चल बे हां ई धोछी बुढ़िया चैन से हमरा चाहियो नहीं पिए दे रहत यहाँ चले छियन हम देखै छ हां फट आ एगो बात हाँ। पाय दऽ दियथिन ग चाय है पिलिए हां बिस्कुट खेलिए हन अइथिन ग पैसा दैया दऽ गे दैया मौगी चाय बिस्कुट पी के चल गेलै आय आ पाइयो नहि देलकै संदीपा के आय अब हमरा ऊपर सौंप के गेल हन की करियै अब तऽ कने तो लाज पछे दै पड़त रे संदीपा रे क्या गो पाइ भेलौ 20 रुपया भेलो ना 20 रुपया हाँ देख आइ हम दऽ रहल छियै 20 रुपया आन दिन के बाद हम तोरा कहै छियौ मना कऽ दै छियौ नहि दिहे हमरा दोसर दुकान दिन पर एतो तऽ हम देबे करबो हमर गाहक हो नहीं नहीं दै के हो हाँ। नहीं तऽ पाइ तू देबी चाय पियबी आ बिस्कुट खियबी तऽ तू अपन जानिहे पाइ के हाँ, बारे जो आब भऽ गेल। हाँ गेदाय गेदाय 20 रुपया में हमरा एक किलो घीरा आबि जैते आइ एक साँझ चलते के आ से देख 20 रुपया के चाय आ बिस्कुट खा गेलै मौगी आइ आ जाइ छियै तऽ बुढ़बा के सबटा बात कहबै हम सबटा बात कहबै आ कहबै अपने से पुतहु के समझाबू। मर्दाना पुतहु हमर मिल गेल से नहि कहै। आय 10 गो के लोग के बीच में जाके चौक पर चाय आ बिस्कुट डुबा के खाइ छै। आय बुझल तऽ एहनो छी गे दैया, गे दैया, देखहक जकरे गप करै छलियै सएह के देखहक या तऽ की कहि रहलै। आय बुझहक भोरे भोरे जाके चाय बिस्कुट खा एलै, एक मोट के लोल लिपस्टिक लगेने छै आ तकर बाद देखहक ने 5 हाथ के दतमनि जे कर रहल है। आय गे गे गाछे उखाड़ के कऽ लैते ने मुँह में। आय कर दै गाछे छियै उखाड़ के। बुढ़िया, चुपचाप रह तू। देखा देखा केना मर्दाना मर्दाना जकाँ बैसल है, मर्दाना जकाँ। हमरा लग मुँह के सदर बंद राख, चौक पर लोग छै तो कुछो ना कहलियो, हमरा लग बेसी बजबे ना। देखत देखत त मर्दाबा जकाँ केना टांग हाथ उघारि के बैसल छै। आँय गाँव घर के ससुर भैंसुर सब एतै त की कहतै? एकरा लाजो लिहाज होइ छै जे मुँह झाँप ना गे, गे टांग झाँप ना। आँय किया हमरा पेरने छै तू? बुढ़िया बुढ़री तू चुप रह, चुप रह तू। आँय तोरा की लगलौ? चौक पर छोड़ देलौ तोर मन बहि गेलौ? चौक पर तो 10 गो लोग छलै हां, ताहि दुआरे हम चुप रहलियै कि कैला झगड़ा लड़ाई करू, कैला मुंह लगाओ, लेकिन अखन जे कुछ कहबे तो मार दतनी से सोच कर देबो हम। कथी छै? हां मार ना हमरा, मार। हां सारा त तू कराइते छै और मार के हमरा इज्जत प्रतिष्ठा सब मिट्टी में मिला ले, मिला ले तू। के संस्कार नहीं छौ, my बाप की सिखेलकौ तोरा? गोछिया नहीं खोचार ले, खोचार ले मुंह में। गेदाय गेदाय तू हमरा से नहीं सुनबे, नहीं सुनबे तोरा बाप के हम फोन क के सबटा बात कहै छियौ, कहै छियौ सबटा बात आ तकर बाद तोरा देखा दै छियौ। हमरा बाप के जे कहबी त कथी हमर बाप कथी करतै? हमरा गोली मारि देतै, मारि देतै गोली हमरा। जाइ छियै तोरा बाप के कहै ले। गे जो ना बुढ़िया, जो ना, जेकरा कह के तेकरा कहि दही ग, हमरा कोनो फर्क नहीं पड़े है, हमर बाप हमरा गोली नहीं मारि देतै, बुझली ना? तो हां गोली नहीं मारि देतै, गोली नहीं मारि देतै केने छै? हां और कर ना मर्दाबा जका एकदम रहना चौराहार पर बोल ना, बोल नहीं है तो हे मर्दाबा सब जना खाई नहीं चुना चुना के खाई तेना खाइया गुटका फाड़ के खाइया। तोरा से पूछ के करबा, पूछ के तोरा से कुछो करबो हम? गे गे की करबे नहीं करबे हमरा से किया पूछे ला जेबे? कर जे करे कहू कर, तोरा बाप के आई फोन क के हम सबटा बात बुढ़िया कहै छी। बुढ़ौरी कहीं के नहीं तहन हमरा कहै आबै, अपने लोल लिपस्टिक बुढ़ारी में लगबै त बड़ चिकन, आ हम जे कोनो काम करै छी त बड खराब कहत। एकरा कहल में रहियो, जेना जेना कहै तहिना तहिना करियो त बड नीक, आ नहीं करियो त बड खराब। झोंट